छी अभी तक बतियाते है याल ग याल ग कते बतियेतै से नहि जाय से नहि जाय। या या ओबे भऽ गेल बतिया भऽ गेल भऽ गेल बतिया भऽ गेला। गे माय कथी भऽ गेली बतियाल आ तू कथी बजै छे? जेना हम देखबे ने केलियो दूरा पर तू बतियाइ छलै वएह छौड़ीसँ। नहीं नहीं बेटा जब तोरा ओ छौड़ी पसंदे हो बियाह करबे तऽ हमरा सबके कैले भूल भुलैया में रखना छै। गे बुढ़िया जे बात तू सोचै छी ने से बात नहीं है। नहीं नहीं तब कैले बतियाइ छली आय? गे माय गेल छलै ओकरा घरे तो हमरा छोड़ा आयल छलियै ताहि दुआरे हम बात करै छलियै। नहीं नहीं तोरा ओकरा घरे जाके कोन जरूरत छलै? आय कैले गेल ओकरा घरे? आय गे ओकरा घरे एहि दुआरे गेल छलियै कि ओकरा भौजाई के जरबै दुआरे गेल छलियै ओकर लवर बनि कऽ। ए, ओकर लवर बनि कऽ गेल छलै? कोन जरूरत छल ओकर लवर बनि कऽ? कोन जरूरत छल लवर बनि कऽ जाय कऽ? आय गे बुढ़िया साचो के नहीं झूठे के उ छलै हमरा कहने से एक्टिंग कर दियला ताहि दुआरे हम लवर के एक्टिंग करै छलियै। एक्टिंग करै छलै? एक्टिंग? हाँ। ए, तऽ उहे कहि देलियौ साचो के नहीं भछिया ओकर बॉयफ्रेंड बुझलै कि नहीं? ये हम तोरा पागल देखाइ छियौ। नहीं तऽ उहे कह जो जो आराम करिए जो झूठे फुसे में कैले तू लागल रही छे आय बिना मतलब के ओकरा सबके बात करैत रही ओकरा सबके उल्टैत पुलटैत देरी रही अपन बात से। हमरा नहि लागे जाओ ओकरा यो कि नहीं जाओ किछु नहीं फुराइयो किछु नहीं। हाँ भाई मधुहाव पतुधामी भऽ गेल लगा किया मंत्र जाप करै छह अकेले में? रे की हम मंत्र जाप करब टेंशन में बौआ रहल छी। टेंशन में बौआ रहल छ? कथी भेल अगर से? की कहियो बड़का विपद पड़ि गेल। बड़का विपद आए हो तोरा सब चीज तऽ ठीके तऽ बेटा ह पुतहु ह धन संपत्ति के कोनो कमी नहीं ह तब कथी के विपद तोरा पड़ि गेला? रो बौआ आज तोरे बेटा फोन केने छल उ छोड़ा कहानी विदेश में हमर बेटा हाँ। ककरो से नहीं बोले भूखे तेना बुझाए सदमा लाग गेल तेना करे। आय हो कैला ओना करे से बात तू नहीं बुझल हा? रो बौआ से बात जे हम बुझती तो हम टेंशन में रहती बैठल कि कोनो न कोनो उपाय लगैती। आय हो के मतलब उ जे सदमा में है तो अवश्य कोनो बात भेल होते तो कम से कम एक बेर तो कनियो ल फोन करत अपना पुतहुआ ला ओकरो से तो बुझक दुनू प्राणी में झै झगड़ा भेल है कि की बात है नहीं है। रे बौआ केना फोन उठेतै तब न फोन करै छियै जब तो तोहर बौआ कहलको तब से एको बेर नहीं फोन उठबै लागबे नहीं करे। खने कहै छ उठबै नहीं खने कहै छ लागबे नहीं करे है। तो लागबे नहीं करे। एहिके मतलब नहीं लागे है तो उ नंबर बदलि लेने हेतै से भेलै बात बुझला? हमरा विचार से चलत अपना समझिया ओही लए जाके बात तोरा पुतहुए से बात होतै कि की बात है या नहीं। कर न भाई हाँ। चल न तू। हमरो जाय पड़ता? तो विपद घड़ी में तोरा हम साथ दै छियौ आ तो नहीं देबै हमरा? हाँ? अच्छा ठीक है भैया तू टेंशन नहीं कर एना तो कर ना अब तो आइ नहीं होते काल्हि बिहाने चल ना। अच्छा भाई चल काल्हि बिहाने चल तो। हाँ अच्छा अखनी बात छोड़ रिश्ता वाला बात अगाड़ियो पछाड़ी होइत रहते अखनी जे ई बात के जे छानबीन नहीं करबह तो भऽ सके छड़ा पगला जेतऽ विदेशे में। क्या बात है बौआ क्या जे टेंशन होइ है? टेंशन नहीं कर काल्हि चलै छी भोरे बुझलह? ओना बुल्लो के कहलियै जाके कनि समझैहे बुझैहे आ तोहो कनि के फोन करतो तो। अपते हम कहबै भुला के पहिले चल न काल्हि सब खेल हमरा बुझाइ छै ओहि बनतरे वाली बुझलह? छड़ा के बौक जे बनौने होतो वएह ओकरे करबै। वएह नहिरा जहिया से गेलै तहिया से फोन फान सब हमरा लग छड़ा छोड़ि देने है। फोनो नहीं करै छै। हाँ। सब ओकरे खेल छै हम बुझै छियै। सब काम करेला हम ही रहै छियै दुनू के दुनू भागि जेतौ अंगना से। केना देखलियै कि नहि? चैलेंज कैले छली नहीं हम तऽ देखबे करले होई। आ ये कथी देखबै हम? एक दिन तऽ कोई साथियो के नौता से चलि अबै तऽ ओहिमे ओते कला खुश होइ छी। खुश कैला नहीं होई? आइ साथी के नाता से अलिया, काल्हि भले दोसरो नाता से आ सकी नहीं। एहिके मतलब कथी, वहाँ से बियाह कऽ लेत? अभी रुकू ना, ओते ओकताइ छी कैला, अगाड़ी अगाड़ी देखियौ ना कथी होई। उ हमरा अपने नहीं कहलखिन नहीं बियाह करेला, तब अहाँ कुछो कह। हाँ से तऽ हम रहबे करबै आ देखबे करब नहि। हाँ तऽ रहब तऽ देखे लेब नहीं। अतने जे देखलक ये तऽ छाती होती दू टुकड़ी भऽ गेल। हे भगवान, उ हमरा से रियल में केना प्यार करे लागे से तू ही कोनो उपाय लगाबा। की भेल, केना एना बैठल छह? हम आब हम आबै लए नहि रहब, बुझला कि नहि? तू साफे ध्याने नहि दै छह। कथी पर हम ध्यान नहि दै छी, कहब तब ने। नहि नहि, आधा पैसा खूब बीत गेलै, तू साफे ध्यान नहि दै छह। कहिया होतै हमर बेटा के बियाह? बियाह होबे करतै, हम दोसरे धुन में छी आ तो दोसरे धुन में बौआइ छह। तू कोन धुन में छह? आइ तोरा कथी भेला? कथी भेलै, ओ भुला नहि हमर पड़ोसिया के बेटा से चारि गो फोन केने, कहे बौआ विदेश में सब ककरो से बातचीत नहि करे, अकेले कहाने कोना में बैठल रहल। आइ हो जीजा, तो ओना उ कैले करे है, कथी भेलै या? से तऽ हमरो नहि पता लागैया। आइ हो जीजा, तऽ अपन पुतहुआ से फोन करि कऽ पुछबा तऽ नहि होता? और फोन करे छियै तऽ फोनो लागे तब ने, नहि लागे है फोन। हो जीजा, फोन नहि लगै छ तऽ पता तऽ लगबऽ पड़त कथी बात है, अकेला ओते चिंता में रहै है। हौ जीजा, हम कथी कहै छियै, तू समधियाना जा, ओतऽ जेबह ने तऽ कोनो बात पता लगत, केओ के सुराग लगतऽ नहि तऽ देखना सुनना है। हाँ कहलियै काल्हि डुबका के चले ला, आ लड़की के बात है तऽ उ पता लगाए लेबै, लेकिन जरूरी तऽ ई काम है ना। हाँ जीजा, से तऽ होई जरूरी काम। हाँ जी, हाँ चल चाय बना दिया। नहीं होते सोच, नहीं होते सोच, सब ठीके होते। हमरा टेंशन से तऽ मन करैया नहीं पानिओ नहि पियऽ के, चाय के बात अलग है। नहीं नहीं, जते चिंता करबह तते शरीर में दुख होत। बैठ, हम चाय बना कऽ अबै छी। आब आब हम पानि पी लै छी कल पर। बेटा चलि एलही? हाँ। अचानक चलि एलही कैला, कथी भेल? कैला हम नहीं आओ, चलि एली तऽ बड भारी के बात। अरे बेटा, तोरा कते दिन गेला भेल छलो आ कैले चलि एलही अचानक? कैला हम अपना जीवन के बारे में नहीं सोचियै, आ जेकरा जे बियाह कऽ के लेने छियै तऽ ओकरा बारे में नहीं सोचियै। अच्छा हम बुझि गेलियो, सब खेलबे ने ये सौतीन बेटी कहो तब तू एले विदेश से। ये कुछो केना हो तू? बे बुढ़िया, ओकरा तो कुछो नहीं कहे, हम अपना मन से एली गा। रे बेटा, तू हमरा नहीं सिखोते, तू अपना मन से नहीं एलग, एकरा मन से एले, एकरा मन से। हाँ एलिया, हम एकरे मन से एलिया है, कोनो बात? हम बुझै छलियै कि बुझै छलियै कि जो सौतीन बेटी जो, जो निकाल हमर घर से जो। कह देलू ना एक एक आदमी तू टच नहीं करिए। कैला नहीं करू, कैला नहीं करू, एकरा हम भगेबे अपन घर से, भगेबे करब, भगेबे। ए सतर वाली ओए, आइ कथी भऽ गेल अहाँके, एते लेट तक सुतल रहते आदमी, भोर नहि भेलै? अबै छी। ये फेर सुति रहल ये, एकरा एना के कहने रही राइते हमरा से भोरे निकलऽ के है। कही कथी भेल, मन तन खराब या? देह तऽ कते बढ़िया यऽ। ये मन नहीं खराब, देखियौ ना हम केहन सपना देख लेलियै। कथी सपना देख लिए? सपना में देखलियै कि भोला चलि एलै यऽ घरे अचानक, आ ओहो सौतीन बेटी के कहला। अहाँ कनि बेसिए सोचऽ लगैत रहै छी कि आ चलि एलियै तऽ सपना देखला बात उल्टा होइ। अहाँ देखलियै चलि एलियै तऽ हमरा बुझाइए कि अखनी कनि दिन आरो हमर बेटा 2-3 साल नहि एतै, से भेलै के मतलब। से बात नहीं है, भोर के सपना देखे है ना सच होई है। ई भोर है अखनी, अभी तऽ दिन भऽ गेलै, 7 बजल जाय है, अहाँ अखनते सपना देखे छलियै ने? पहिले बिना मतलब के बात में हमरा हाँ तऽ उलझाबै अहूँ छियै। बिना मतलब के बात नहीं सोचू आ हमरा दिअ कनि मनि रुपया दिअ, हम जायब सोपारी लाल भैया जरे। नहीं कहली रहे तऽ अहाँके? कहली बुझलियै, दै छी अपन बेटा सब खेले पर। हाँ तऽ से मन में शंका है तऽ बेटा से अपन बतिया लेब। झूठो विषय के सोचैत रहतो तऽ देखबे करते ओहन ओहन सपना ने। हमर बेटा कहाँ दने एते मूर्ख है से चलि एतै ओहो घरवाली के कहला पर। ए कथी करऽ लगलियै? ए लाल ना, ए संदूक फोड़ऽ लगली की? होते जाओ चलि आयब चट्टे। बात कऽ लेब भोला से। होते हम बात कऽ लै छी। कैले हम सपना देख लेली। हे भगवान, बुढ़िया के सपना जे सच भऽ जेतै तऽ कते बढ़िआँ रहितै। जय सतीन बेटी, ये ना सुन कर, ये ना सुन। कथी देखी, हम नहीं नीक सपना देखलियो, बुझली कि नहीं? आ कहि देलियो हमर बेटा के जे आब कोनो बात करके आ जादू टोना करके जलावे के कोशिश केला तऽ बढ़िया बात नहीं हेतो, तोरो घर से निकाल देबो तै घड़ी। अरे मम्मी, अब सपना के बात लग अहाँ हमरा पर जेहन है से सोचै छी, तऽ ई कोनो बढ़िया बात भेलै? सपना ओहिने नहीं देखाय है, बुझली नहीं? जा कोई कोनो चाल नहीं चलैत रहे छै अंदरे अंदर, तऽ ओते दिमाग में राखि लिअ, बुझली कि नहीं? नहीं तऽ मुंह कान फोड़ि देबो हम। हे भगवान, हम तऽ कहै छियै चलि एतऽ तऽ हम 2 किलो लड्डू चढ़ेबै। देखै छियै के अभी तक एलै आँय? मुखिया जी के घर में सुतलो के मन नहीं करे त ना करो, कतऽ से कतऽ जाइके है, मेघ लागि गेलै अभी तक नहीं एलै। ओ तोरा नहीं देखाय छ रास्ता पेरा तऽ कहती हम नहिए एली, सएह सोचि लैत रहै छ। तू बजै छ से हम सुनैत अबै छियै, बुझलह कि नहि? केहन है हमर लक्षण हौ? यौ चल ने ओ बात देख, मेघ लागि गेलै, चल जल्दी जाय पड़तै। अरे लेट भऽ गेल गऽ, तोरे भाबो सपना देखऽ लगल कि हमर बेटा चलि आयल, वएह कहै छै एलै कि से ई साँचो होइ है सपना, सहीमे साँचो भऽ सकैए सपना। रे अपने हमरा कथी के टेंशन है, तों रहै छ अलगे टेंशन में, चल न। अच्छा चल, ओ बात सब छोड़, ओ बात तऽ अपना सब रस्तोमे जाइते जाइते बतिया लेब। आ कहलियै कथी, हमर विचार छ अपना पुतुआ के विदागरी करे नहीं चलि आयब। रे चल न पहिने ओ तऽ पुंगबी तब न। नहीं नहीं तऽ ओ ओते दिन से रहतै कैला नैहरा में से कहता। तऽ ओहि लए जाके एहि लए कहला से होतै, एहि लए बजला से होतै कि ओहि लए कहला से होतै? आँय जा न तू मर्द हबे तेहने छा, नहीं तऽ हम सब रहितियै अपना पुतुआ के थोड़े देखी तऽ अंगना तरी टपऽ दै छियै। मर्दवा भूते होते ने कि दोसरो तोरो सब भूते भऽ जेतऽ। चल न जल्दी। रे हमे मांगै छियै आब कथी कहै छै, बेकहल बेकहल नहि बेटा बात बुझैया छी मौगी बेटा और के चक्कर में। बेकहल के सैंत पड़े है, बुझलह? साफे जब दाना पानी बंद कर देबह ने तऽ अपने हवा पी कऽ नहि जी लेतै, तऽ पैसा दै छह, तोहर बेटो भेजैत होतऽ आ तूहो भेजैत रहै छह। चल कहै छै चल। देखै छियै एक बार टोकबो नहि करै छियै। यौ हम तऽ अहाँके नहि देखलियै ताहि लए नहि टोकलियै। नहि बुझाय अहाँके काम भऽ गेल तऽ बुझाय हमरा बिसैरे गेलियै। यौ अहाँके केना बिसरबै, सच्चे कहै छी हम नहि देखलियै। आ यौ कतऽ जाइ छी पढ़ै लए? हाँ यौ, लेकिन एगो बात पूछे ला हम बिसैरे गेलियै, काल्हि के हमर एक्टिंग अहाँके केहन लागल? ठीके छल, ओतबे में तऽ हमर भौजी के छाती दू खर भऽ गेल यऽ, ओहिसँ हल्का आरो निमन रहैत ने तऽ आरो नीक रहितै। ए तऽ ओते बढ़िआँ नहि भेलै ने? ठीके है, तऽ दोसर दिन अहूसँ बढ़िआँ करबै, खाली कहब हमरा अहाँ। ठीके है, तेहन होती तऽ कहब अहाँके। जाइ छी पढ़े ला तऽ जाउ ने। होत नहि तऽ हम जाइ छी। ल देखी बेटाके फोन करै लए तऽ बिसैरे गेल रहियै। एक बेर फोन करै छी, हाल समाचार पूछै छी केना छै। हेलो। हाँ my, गोर लगै छियौ, बोल ना। खुश रह बेटा, केना छै? ठीक छै ने? हाँ हम तऽ ठीके छियै, तू सब केना छै? रे बेटा हमहूँ सब ठीके छियौ। देखी न हम सपना देखलियै यऽ जे तू घरे चलि एले, लेकिन हमरा से नहि नीकसँ बात करै छै। आइ गे माय, हम तोरा से नहि निमन लेखा बजै छलियौ आ ओहूमे हम चलि एलियै। गे हम अभी नहि अबै, हमरा भी बहुते टाइम ही आबऽ के। झूठ फूस के सपना देख के तू नहि ओते घबरो। रे बेटा केना नहि मन घबरायत? हमरा लागैत रहै हो कि तोहर घरवाली फेरो कुछो करबै हो कि केना, ताहि खातिर डर लगैत रहै। गे my, तू केला ओते डराइ छै? आ ओ सार बेटुए से हमरा कथी करबाओत? आ हौ कतऽ दै तऽ दू बात हम बतियाइ छी कने। रे बेटा कतऽ रहतौ, घरेमे है, रुक दै छियौ। कनिया कनिया ये ना ओ बुआ के फोन ले ले। हाँ बोलू ना। कहलू आ ख्वाब जे होबे देखित ओ ख्वाब नहीं देख, हम अते जल्दी नहीं छुआबे वाला। एके बेजी 5 साल के बाद अबू हम, आ तोरा जाय के हौ तो चल जो, हम रोकबो नहीं करबू तोरा। ये हम कहाँ कोनो ख्वाब देखे छियै? अहाँ 5 साल में आओ आ 7 साल में आओ, हम केना जेबै कतौ? जाले तू ख्वाब नहीं देखे छीही आ तू कुछो करबी नहीं छीही, ताले हमर माय केना सपना देखी है? बाप रे बाप, अब सपनों के खातिर मतार तो बात कहबे कैलक, आब अहूँ कहू। लू एलू हमने बात करबे, हम कुछ करबो करै छी तऽ खराब रहै छी आ नहियो करै छी तैयो खराब रहै छी। जा जा काम करेगा अपन। हाँ बेटा बोल। कहलू आ चलि गेलौ? हाँ बेटा चलि गेलौ। कहलियै ओ ओनाहिते माय थरका देलियै, तू केला ओते टेंशन लै छै? जाले नहि कर्जा वर्जा सतै ताले हम नहि अबै। हाँ बेटा नीक से रह, कर्जा वर्जा सधि जेतौ कि नहि तकर बाद अइह। होतै ले ले तऽ रखै छियौ। होतै। मुँह केना ऐठैत रहै, मुँह केना ऐठैत रहै, मन है कि एकरा आइए चलैतियै तऽ बड्ड बढ़िआँ। घरके बारेमे एको रत्ती नहि सोचै। हटि गेल छलै बाड़ीवला धूप, बना लै छी, बना कऽ राखि लेबै सए गो नहि तऽ कते दिन चलतै। जीजा तऽ नहि होइत रहै बनायल। ऐठाबितो नहि रहै है, केना टूटि जाइ है देखी तऽ। आंटी कथी करै छियै? बौआ धूप बाटै छी, गोसाइ लए बारतै जीजा। ओना कतऽ एलक बौआ? मुन्ना तऽ चलि गेल पढ़। हाँ देखलियै आंटी गेलैया पढ़े ला, ओने बुले ला चलि एलियै। ए बुले ले लग नहि कोनो बात नहि कोनो। आंटी कहलियै एगो बात कहू? हाँ कह न बौआ कह न। अहाँ सही में हमरा नहि पसंद करै छियै? पसंद? बौआ पसंद के की बात करै छ? बियाह शादी तऽ लिखलबा होइ छै नहि? ओना तू मुन्ना के पसंद करै छ से? आंटी एहन कोनो बात नहीं है, लेकिन ओकरा में कोनो खराबी नहीं है, निम्ने आदमी हो। से तऽ हमर बेटा निमन है। हमहूँ बना दो। तू छोड़ि दह, हम बना लेबै। तू की हरान हेबह? लाउ न कनी हाथ बटा दै छी, अहूँ के कनिक आसान भऽ जायत। नहीं नहीं बौआ तोरा नहीं बाँटऽ पड़तौ, गोसाइ लए बाँटतै, सबके नहीं होइ है भिड़ै लए, हम अपने कऽ लेबै। होती आंटी तऽ अहाँ बनाउ लू, हम जाइ छी। जा बौआ जा जा जा। हमरा लए निमन बनाबै निमन, हम तऽ कोनो भी हालतमे अपन पुतोहु एकरा नहि बनेबै। की बाजू, बाजऽ के मुँह रह डाल पगड़ी गिरा दे। आब कहबे तऽ केलियै ओकरा बाप के अनेक रंग के गारि बात पड़लियै तोरा समधी के, तऽ ओहो एना के मूड़ी झुकौने छलक। प्राण की बात तो मुझे हवा सार के कथी बेटी के पैसा खेने छलक आ सब मतलब के एना एना छलक। एकदम एकदम तोहर बात सत्य हो बौआ। ओहि दुआरे सार के गायबो पड़लियै ने। बुझलह? कोनो माटी में मिला दल हमर इज्जत के। टेंशन नहीं कर, बुझलह? आ उ तऽ ओहन भइए गेलै तऽ केना कऽ तोहर थोड़ा सुधर तऽ ओहि पक्षमे जा, बुझलह? रे बौआ, हम तऽ इएह पक्षमे रहै छी, बुझली कि नहि? कहियो नहि उम्मीद चार कऽ नहि देखी ओकरा मचाइ के केहन रहै छै हमर लटके बियाहमे चल चल करे। ओ तऽ हम देख लेलियै तहिए, बुझलह? रे बौआ, हमरा के फोन तोन करही, ओकरा कहि समझेतै बुझेतै हमरा बेटाके, नहि तऽ हम बेटो से बेहाथ भऽ जायब। तू चिन्ता नहि कर, भोला फोन करतै ने तऽ हम कहबै सब बात, बुझलह? सुन बौआ, एकटा बात आओर, हमर इज्जत बचा ले, बुझली कि नहि? आँय, गाँवमे कतहु नहि बाजै एकर पुतहु भागि गेलै। आइ हो भैया, तोरा बुझाइ छियै हम ओहन? तोरे तोरे रह दै ओहि बातके। ओ हमरा पेटसँ कतहु नहि आउट होतऽ, बुझलह कि नहि? घरोमे नहि बजिहे बौआ। आब देख, तोरा भावोके तऽ कही पड़तै, एनी टाइम तऽ हम फोन पर बात नहि करै छियै। हो तऽ नहि कोनो बात, कनियाके कहि दे, कनिया नहि कतहु बाजतै से बात हमरा विश्वास है ओकरा बात पर। हाँ, तऽ हमरो पर विश्वास राख, बुझलह? हमरा नहि कि मौगी जी का भरि पेट दाना पचल आ बात नहि पचल, बुझलह? इएह बात कहलियौ भाइ, कोनो विपद करी रहै तऽ केना साथ दैतियौ, केना तऽ साथ दैतहुँ हम। हौ तऽ तोरासँ बेसी ओहि हम ओकरा सबके कहलियै कि नहि कहलियै? से तऽ कहलियै, कहलियै। आब तऽ ओहो बेबस है, बाप ओकरा बेबस है, की करबै? देखबे करलक, तोरासँ बेसी बात हम कहलियै। ओकर बाप एको शब्द बजै छल आ बजबो करितै तब ने सारके एक दू फाटि मारबो करितै ओहि समधिके। ओकरा मारियो के करबी, की करबी मारियो के? जतऽ ओ करे नहि होतै इएह बेटीके पाइ खा खा कऽ। आँय, हमर बेटा आयल चाटी तोड़ि कऽ कमा आयल, आइस मस्त दुनू बाप बेटी खाइ छल गो। हम तऽ कथी कहै छियै, ओहन अनडौलभी पुतोहु छल तोहर, सीधो गेल तऽ ठीके भेल तोरे बेटाके लाग, खाली तोहर बेटा समझ जा तब ने। क्या बात बौआ, केना समझतै? ताहि पक्ष लाग दुनू भाइ। होतै समझतै, चलत चल चल।